पूरी तरकारी I love you. पूरी तरकारी I love you. छौरी कुमारी I love you. अरे नया साल मिलके मनाएंगे हम, कहेंगे तुमको I love you. पूरी तरकारी I love you. पूरी तरकारी I love you. I love E you Poppy, यह बात सुन के तऽ हम फिदा भऽ गेल तोरा पर। अच्छा, इएह बात सुनि कऽ आइ दुनू आदमी मस्ती में जे है नया साल मनेबै पिकनिक का, बुझली? आ भरि भरि पेट खायब की? हाँ। आ भरि दिन गाछिए में रहब। भरि दिन कैला घर नहीं जाय देबही किया? ए, आइ माय बाबू खोजतै तब? जा गे, खाना पीना खा के बाद जे पूरी तरकारी खा के बाद हाँ हिनू आदमी नहीं करी बैठ के हैं? से किया नहीं करबै की, जरूर करबै। नया साल में खुल के दुनू आदमी आई बतियाब। जे मन में तोरा बात होतौ से हमरा कहिया, आ हमरो जे मन में बात होतै से तोरा कहबौ। हम की? तो ओनाहिते तोरा सब दिन कहिते रहै जा, छियै। जा, जा, जा। एना किया झगलै छै गे? हम चित्ते खसि जायब। खसि पड़बै तऽ की होतै, हम उठा देबौ। से तऽ ठीके कहै छै। हम कए बेर खसलियै ने, तू हमरा उठा देले हन। पठिना। ओहि दिना गहूम खेती लग जा तू खसै छी कि हम पटसिन हाथ दऽ दै छियौ, तू हाथ पकड़ के उठि जाइ छै। बढ़िया जकाँ भुजान दे। हाँ। भुजान बढ़िया जकाँ दे, खाय में चहटगर लगतै सब्जी ने। धाँइ धाँइ 10-15 गो पूरी खा देबै हम, दस देखी ना। 15 गो। देखऽ में कते नीक लगै तरकारी, देखी ना। आ गरम मसाला देना नहि छोड़िए। नहीं नहीं, नहीं छोड़बै, देखी तऽ। हाँ। बाप रे, कते नीक से भुजाइ है। एहिमे केकरो नहि देबै गे, अपने दुनू आदमी 2-3 बेर के खायब की? बाप रे बाप, 2-3 बेर क? हाँ। पेट ऑफ इंडिया के गेट हाव। पचा पचा के कहलियौ गे, पचा पचा के। पचा पचा क? हाँ, एक बेर का खेबै, एक बेर का उधर दिशा फिर एबै गाछी बसबिट्टी में। ओ की? एक बेर के धर, एक बेर के निकाल। पगला कही के बात। ई कहि दै छी, कहि दै छी। हर फोफी। की? गे तू कहिया तक कुमार रहबी गे? आँय, तोर माय बाप बियाह नहि करतौ की? तू किया हमर बियाह के लगा चिंता करे छ? आँय, किया? तोहर मन में हम जल्दी भागि जियाओ तोरा छोड़ि ना कऽ? ई बात नहीं है का। हे, तू अपना माय बाप से बतियैती। कथी? हे, हमरा खातिर तऽ दुनू आदमी कऽ लितियै बियाह। तोरा खातिर? हाँ। तोरा दिया अपन माय बाबू के कहिया? हाँ हाँ, कहती ना कि ढोरबा सब प्यार करै छै का, बियाह ओकरे से करा दे। हमरा पागल कुत्ता कटने है किया कि तोरा दिया अपन माय बाबू के कहिया? हमर माय बाबू तोरा कहियो नहीं पसंद करतो। जा। का कहती है? ये हमरा में की कमी है गे, की और दिक्कत वो है? नहीं तो हम तोरा से बियाह नहीं करबो। हमरा ला तो खूब बढ़िया रिश्ता खोज के हमर माय बाबू बियाह कर देते, बुझली कि ने? आ ये हम कोनो लड़का खराब छियै गे? आय। नहीं नहीं, तू बड नीक छै, बड नीक, खाली मुंह कान तोहर लगे हो बंदर जी का। की करबी तऽ हम फेशियल मशीन में जाकर ठीक करा लेबै ना, ब्यूटी पार्लर में। ई तू काजर के टीका लगे नहीं तू कहिया छोड़बी, कनी कह तऽ? उ तऽ माय कहलकै जे गांव घर में घुमबे तऽ नजर गुजर लगा देतौ, ताहि दुआरे कऽ के घुमल घुरै छियै। ओ। हाँ, जे जुआनी हमर सुरक्षित रहत। तू ऑलरेडी काली काला छित्ते छी, तब तोरा नजर केना लागि जेतौ? तैयो कहलकै माय, बुझली कि नहि, बड़ बुजुर्ग के बात बुझे के चाही। हाँ, किया नहि? हाँ। लगेने रह सब दिन, तोहर बच्चा रह दे सब सुन दिन। ना, तऽ हमरा से नहि करबी से? नहीं, तोरा से कहियो नहि करबी। है, बड़ सुख देबौ हम गे, बड़ सुख देबौ हम। आइ नया साल के दिन में छप छप दिछ पाती मना रहले, वनभोज कर रहले, लेकिन भगवान हमरा केहन किस्मत दऽ देलकै, नहि पाइ कौड़ी है मायके जे हमरा दैते माय कहते वनभोज कर गन। आ बाबुओ जी हमरा नहि है दुनियामे, जे पाइ कमा के अयतै तऽ हम बाबू से मांगतियै पाइ। लेकिन जाइ छी अगला सबके कहबै जे हमरो एहि भोजमे शामिल रहै दे, तऽ रहै देतै तऽ हमहूँ रहबै, हमहूँ खेबै पूरी तरकारी। कते सुन्दर बनेलकै गे निमक माय। दीना गे, निमक दीना। देलियै, तोरा कहऽ नहि पड़तौ। एक गे नुनगर हो नहि होतौ तब हम बता देबौ का। ढोलवा। हट के, हट के रहने रे, हट के रहने। कहाँ कतऽ से केना एलै हन, सटिया कतऽ के- देखै ने छी सामान रखल है का? आ डायरेक्ट देखे कतऽ चलि एलै। उएह तनिको ना। लाज विचार के ठेकाने हौ, आँय? दूर बगल ढोलवा छुनी ना। की सुनियो रे, की हम सुनियो जो है भोज में शामिल रह देना। फोफी ये my गे तोरा की my. कहै भोज में शामिल रहे देबही बुझी। तोहर बाप के मरलावा के भोज हो की तोरा भोज में शामिल कर लिया आय? कहलकै ओकर घर भोज पर हौ। घर पर खर नहीं आ कान पर बीड़ी रे आय, बन भोज खा के तोरा खुआब देख। चल रहा था सरबा कहीं के एहिमे के दू बारे- आदमी के अलावा तेसरा के एंट्री हेबे नहीं। आ ई हेबे कहैया नहीं। कि जे हमरा रहे दे ना। दुनू के मन से बनेबै आ बड़ी प्यार से खेबै। हाँ। अब बीच में चल आल हम। सबके बारे में कह, लेकिन हमरा बाबूजी के बारे में नहीं कह। कैला हम बात पाई की? नहीं दिलियो तो एकर मतलब हमरा नहीं लय देबी तू सब नहीं। तोहर बाप तलेबर हौ जने कुछ कहियौ आँय? अरे ओ नहीं दिया भोज नहीं भर रहल है, बन भोज हम सब ओनाहिते नहीं कर रहल छी, पैसा लागल है बुझलिए कि ने? 200 रुपया दुनू कोई देलिए आ मन से बनावे छै खेबै। वएह न कहलकै जे ढोरी में दम नहीं आ सारा में डेरा। आ तोरा सन सन भिखारी के लेल बाप रे बाप पैसा 1 रुपया देखे ला तो आंख तरसैत होतो 1 रुपया देखे ला। पूरी में नजरो लगा देतै का। उधर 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 साइडे में रह। ले टुक टुक पुरिया तरफ तक है देल भाई एक एगो ए? पुली दे देना एक देख ले कह दे छला भीख नहीं मांग। मारबा टमेटा मुंह फुला में चल जाओ उधर। एगो दे देने भैया ने गोल लगे चुकला बुझी गए कॉफी बुझा जाओ। तोरा सुनाई नहीं। हाँ सुनाई नहीं। हाँ तोरा सन सन भिखारी के अत जगह नहीं है जो रोड पे जाके कतौ बैठ रहेगा। जो जा जो भिखारी कहीं के भीख मांगे आयल गो कहल कह जे भीख मांगा के बेटा कहीं के ले ये पुली खेला जा भैया गोल वाले देना एक एगो पुली ले आया। एकरा समझ में नहीं एलै ने? माल बात माल समझ में नहीं उठ उठ एगो पुली दे देना की की करै छी है? हां तू सब पगला गेली कि बता भ गेली? तोरा कथी भेला? हां की एकरा मारै छी गे? मारिए किया नहीं? ये मारिए नहीं तो ओकरा आरती देखैया ई हमर भगवान है आय। देखले छियै पूरी तरकारी बनभोज कर रहल हन आ ई टक टक की लगे ना पूरी हमरा दऽ तऽ पूरी हमरा आ की भ गेलै? अगर बाप कनी कमा दऽ के देती भेलै। एकटा पूरी तऽ कथी घटि जेतौ की? कैला दऽ दिया ओ नहीं तो ई कुत्ता मनहूस है। चुप चुप रह। जनम के बाप के खा गेलै तऽ कथी? आँय? तो भी गरीबी के ते मजाक नहीं उड़ावे के चाहिए। हाँ? मजाक नहीं तोर उड़ावे सबके बाप में पैसा वाला है के मतलब की अकेला पेट तक ना कुत्तो पाल ले। अरे इंसान वो है जी 10 आदमी के साथ में लके चले, 10 आदमी के खिबे पीबे है कन। तऽ लऽ जाही ने गंजी नहीं पेहला तऽ दीहन खाली। आ ओ तऽ प्रवचन नहीं दही है तो। उहे ना। गाल दे यार। तब तोरा सबके खातिर लाज शरम नहीं होई? हाँ? ई कथी के बेचारा लाज देखी शरम त- ये? एक तो बाप नहीं है एकरा ई दुनिया में, मैं बेचारी मौसमात है केना केना कऽ के पालन पोषण करे है, घर परिवार चलावे है, आ एकरा पास पैसा नहीं है तऽ की भऽ गेलै? दूटा पूरी खिया देती सब गोटा बैठ के खा लेती तऽ की भऽ जेतै? बुझी गे कहै के मतलब बुझलही जे हमरा शामिल कऽ लेतै मे। गे my. रे ओकरा तऽ केबे नहि केलै शामिल आ तोरा कऽ लेबौ। जा एतऽ से भाग दुनू आदमी जा। ओ नाहिते ने होय बुझली कि ने? दुनू के 200 रुपया देलिए तब सब कथू लाइव का तब बनबै छियै बनभोज बुझली ना? तू 200 रुपया देली है ना? हाँ। ले ले 250 250 रुपया 500 रुपया हम देलियो ले। 500 रुपया बाप ले बाप फोफी 500 रुपया देलकै गे। ठीक है ठीक है दुनू आदमी के शामिल कऽ लेलियौ का आ हम सब ये कहे कर छुलका खायब आ 2 का पूरी आ तोरा सबके 2-2 का छुलका देबो तरकारी आ 4-4 टा पूरी। हाँ या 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 मिल के बना मिल के बना मिल के बना मिल के बना। देख लिए दर्शक बंधु, नया साल के दिन एक उत्साह के दिन होई है, हंसी खुशी के दिन होई है। तो अपने खा लेबे अड़ोस पड़ोस के लोग जे टुकुर टुकुर ताकते भूख मरते नहीं, एना नहीं होय के चाहिए। अपने खाइयो साथ में अड़ोस पड़ोस के भी खिलैयो। एहि दुआरे कि दान पुण्य करा से कोनो घटे नहीं है, भगवान और बरकते देत। ताहि दुआरे अपने भी खुश रहू, आस पड़ोस के लोग जे भूख है जकरा पास अनाज नहीं है ओकरो भी अहाँ सब ख्याल करू, दान पुण्य ख्याल करू।